कैला हमरा दशा करबैया करिहबा बुढ़बा के तऽ पिलुआ फड़तै ससुर भऽ के हमरा दशा करैया मारैया पीटैया आब तऽ मर जेबै मगर ओहि घर में हम नहि जाय वाला छियै अंटे में अपन जे होतै से होतै हमरा किस्मत में जे लिखल रहतै से होतै हे भगवान तऽ हमरा कैला एना कहै छियै गाय हम सिखा देलियै या बेटी के नहि तऽ ओकरा ससुरा में की भेलै नहि भेलै हमरा से नहि बात भेलै ओकर ससुर कहै छलै आँय ए की एक मिनट बौआ हाँ नहीं नहीं झूठो के बजैत होतै हमरा बेटी के कष्ट तऽ वएह दैया ना मेजमान कहलक अच्छा ठीक है धरू धरू देखै छियै केना की होइ है से लो कथी कहले बौआ केना छै काकी बड़ बढ़िया छै अहाँ आबि गेली गाय हाँ गर्मी के छुट्टी मिलल है ना हाँ चल ठीक है पढ़ाई लिखाई बढ़िया हो ना हाँ मनसा दीदी सब नहीं आलो हा? ससुरे में हो अखिनता ए, अच्छा ठीक हो काकी हम जाइ छी होते होते जाओ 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 कते चिकन अपना छोरी के पढ़ेने रहती हमरा तऽ नाक पर दम कऽ कऽ धऽ देलक कथी भेलो बेटी बा जा बौआ कथी भेला कथी भेला बौआ के कह त सासरा सासरा मन स्थिर कर मन स्थिर कर ससुर मारल कौआ आँ कैला मारल कौआ अब हम नहीं जेबू ई घर में अखनी हाथ पैर धो के जो जो ना जेबे नहीं जेबे हम सोचे छियै ना मोटा ले जो घर जो तोरा हम कहीं चलिए हम बियाह नहीं करबे अखन तो जबरदस्ती करा देली अब बुढ़बा हमरा ओला दशा करी अब आगे तऽ हम बुढ़वा से बियाह करे लियो जो तोरा दशा करे है जो ना मन स्थिर कर ना जो ना घर जो ना दाब तू हमरा कहलै ओइ घर में सरिया के जाय लागी तो मर जेबू मगर हम जइबू नहीं नहीं जाइए भेलौ ना कथी कहै छै हम तऽ कतौ केने रहि गेल छी धोबी के कुत्ता ने घर के ने घाट के जो सब घर बुढ़बा के सब कॉल करै छै तैयो रे मारैत ससुर बा के ओना मारतै आइ ओकरा बजर गिरल है ढहनिया में गेल है समधी नहीं दुश्मन है ये हमरा घर में हमर बात नहीं चलते आ चलते तो पुतहुआ के भाई ओकरा जुति रह देबै घर में छोड़ दै छियै हमरा ओकरा से कोनो मतलब नहीं गेलै तऽ जा गेले रहतै ओकरा जेबै दोबारा हम लाबै लए जहिया हमर बेटा औतै तहिया आबै के हेतै तऽ औतै आ नहि एलै तऽ ओहो छोड़ा के दोसर शादी करबा देबै जेना बुझाइ बड़का लाट साहब के बेटी है ओकरा बैठले बैठले पानी देबै खाना बना के देबै तब खेतै भाई जो जे हेतै से देखल जेतै जेना बुझाइ घर के महारानी है तेनाहिते जुति चलेतै घर में काका की भेलैया हेतै की जे होय के छलै से भऽ गेलै कनिया फेर झगड़ा केलकै हन तो झगड़ा ओकरा दिन राति के है ताले ने झगड़ा करे ताले ने ओकरा कया मन भरे है झगड़ा केल के चलि गेलै हाँ तऽ यो बड़ नाम टीवी है का जेना बुझा कर बाप के तिल कुश खेने छी ने तेना आइते हमरा घर में जुति चलबे है भने भगा देलकै हन के कैला रखबै जहिया छौड़ा होते ने तहिया लावे के मन से लौते आ नहीं लावे के मन से छोड़ देते हाँ भने छोड़ देते कथी करबै हमहूँ अकेले छी हाथ गोर झरकेबै आ बना के खियेबै कोन टेंशन हमरा आय केहन बात है हाँ अच्छा ठीक है अहाँ चिंता नहीं करू हम अखिनते जाइ छी हम ओ ठीक है, कथी बुझै है हाँ बजर खसुआ के बजर नहीं गिरा देबै समधी के गे बेटी कथी भेल माय ए भैया कथी भेल जब में कुछो हमरा पता लागि गेल अगे योहन मक्खी चूस किरपिनी के घर में केना हम तोरा बियाह कऽ देलियौ गए हाँ तोरा छलू जमाई बड पसंद ये तोरा ओते मारै हो पीटै हो तो चिंता नहीं कर बेटी ओहन मक्खी के घर में तोरा रही नहीं देब दोसर लड़का के कोनो ककरा खा लेने है हम जयबो नहीं करबे ओइ घर में तो सही एना कर ना तो यखनी चल हमरा जरे आ बुढ़वा से लड़बै ओकर जते गहना गुड़िया देने छै सब धऽ लिअ मोटा चोटा तब ओतऽ सब ये गई हम गई हम तो सब चीज छोड़े के चलि आयल छियै हाँ तो छोड़ के केना चलि अबै सुपत के देने छी ओकरा हम ये चल जल्दी से गेट लगा भगवान एगो नाको में कनी कहियो बना के देलकै ये सोना के मकठी है चल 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 त ये मरकी वाला ये अपना आप के कथी बुझैया तोरा ओइ घर में जाय ला कते मन लगै जाय के लेल नहीं गए हमरा त आग लागल है ओहने घर में हम बेटी के बियाह कइले छी तैला बिल्टुआ तो चल ना बिल्टुआ खानदान रहे कुछो रहे समझिए जा अहाँ एलियै प्रणाम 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 बेटी के इहे संस्कार सिखेने छियै आय गे बौआ हां एनिया त हां कथी कतऽ गेल छमै कर चाची ला सामान सब दिमाग नहीं होगा अगर ससुर के प्रणाम के ओकरा नमस्कार नहीं करना चाहिए गोर लाग जा गोर लाग गोर ना। लगै छी सिरा हाँ आब घर जो अहाँ अपना बेटी के नहि समझाबै छियै समझै ने छियै 2 दिन के टाइम दू ना कथी समझेने छियै अहाँ इहे कहने छियै ने घर में अपने जूत चलबै ले कहिला जे गार्जियन कोनो मरि गेल है से जे मन हेतै से करतै नहि कुछो कर आ मोबाइल में कतऽ रहैया बिजी हठो घड़ी देखै छी फोने में बात करैत रहैया 2 दिन हम रहै छी सब काम सलटिया दै छी चिंता नहि करू ना हाँ बेटी के समझाओ नहीं तो बढ़िया बात नहीं हैत एना जे झगड़ा लड़ाई करे तो बढ़िया बात बुझाइया कनिया हाँ काका की भेलै हमर पुतहुआ आबि गेलै आबि गेलै हाँ वो अपन मतारि के लऽ के आयल है तऽ जाइ छी हम भेंट भेंट करै ला अच्छा ठीक है जा जा की हेतै हमरा घर में से ने समझ में अबै है ए आ बाप रे बा ढेकार भऽ तते खा लेली से माय हाँ ले हम अपन सब सामान पैक कऽ लेलु चला कतऽ जेबही गए घरे नहीं जेबही अपना घरे अपना घर कनिया केना है केना रहती ठीके छी आब हम एहि घर के थोड़का कनिया रहलियै से नहीं रहबै हम एहि घर में कौन कथी बजले गे, कथी बजले तो धसिया ही आगे तोरा एहि घर में नहीं रहबे तो रहबे कतऽ आगे ये लोग पड़ोसिया कनिया कहला तोरा मुंह में बजर गिरल बजर गिरल ह गोरला कही नमस्कार दीदी नमस्कार दीदी हाँ चाबस समधिनिया चाबस एनाहिते जे दुइये दिन बेटी के डोज देबै तऽ जिंदगी सफल भऽ जायत हम तऽ सोचै छलियै अहूँ खराब हेबै लेकिन अहाँ नहि खराब छी अहाँके बेटिए खराब यऽ वएह तऽ समझाबै छियै जे मुँह ठोर जे एहन रहतौ तऽ कोन घर वास करबे आँय की कहू आ गाँव के आदमी सब की कहै है गाँव के आदमी सब तऽ सुने है बात ने गई हम कहै छलियै कथी के छौरी बड़ सजन है बड़ सजन है सुआत सब एकरा दुख दै है जो घर जो बैग लऽ कऽ घर जो पानि दही ससुर एलखिन हँ बैसू ने बौआ बैठू ने बैठू ने जो पानि लऽ कऽ या धिया पुता है बाप विदेश रही हाँ हम ओहि दुआरे हमरा तऽ पते नहि हम तऽ छलियै अहाँ पर बिगड़ल हमरा तऽ धन के अहाँके गौआ मुच्छरा कथी नाम है से गेल कह हम कहलियै नहि नहि ओतऽ नहि जायब तऽ रिश्ता टूटि जायत अहाँके समधि ओतऽसँ विदेश हमरा मारि के गरियो तऽ गरियाइत नहि हाँ। बेटी के चालि छिछा देखत तऽ नहि गरियाइत हम ठीक कऽ कऽ जेबै अहाँ चिंता नहि करू आयल छी तऽ रहू 2-4 दिन आ तकर बाद में जाय होतै आब गेलै पानि लाबऽ ला तऽ पानि पी लेता होतै कनि बाद में पी लेबै जा तब बैठल छी रहो हाँ काका बैठो ना चा बस बौआ आइ रो आ तू केना जाके हमर समधिनिया के कहि देली गे हम देखलिए तोरा घर में रोजे झगड़ा करी छलै तू मार के भगा देलह तऽ हम सोचलिए कि जाके एकरा मम्मी के कहि दै छी भन्ने जाके कहि देली आ अभी जे ओकर माय के जे नहि रहितै पता चलल तऽ ई केना सुधरतै हमरा बुते तऽ सुधरे वाला नहि है ताहि दुआरे एकर मताइ रहले दिन राति चार्ज करे अपने सुधरे सुधरबे करतै नमस्कार अपने सब देखलिए गांव समाज में एहन एहन घटना बराबर देखै छियै जे अपना बेटी के बात विश्वास कऽ कऽ घर फोड़ऽ में मतार बाप के सबसँ बड़का हाथ रहै से नहि कमती में केकरो से पतो लगा लिअ जे वास्तव में हमरा बेटी के ससुरा में दुख है कि सुख है आ ओना नहि बेटी के तऽ चाहबे करे आइ काल्हि के बेटी के तऽ ओकरा उड़बे करतै आ अपने या समझ करतै काम काज करऽ में मन नहि लगतै तऽ गार्जियन बजबे करतै ताहि चलते घर बर्बाद नहि करी जाकऽ सत्य तथ्य पता लगा कऽ तखन कोनो डिसाइड करी जब वीडियो नीक लागल हो तऽ वीडियो के शेयर करब लाइक करब कमेंट करब सब्सक्राइब करब बेल घंटी के जरूर दबा देब नमस्कार।